नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। गाड़ी के ठक्कर से धनुषा में आई एक बालक की मृत्यु। जनकपुर क्षेत्र के सबसे पैघ रक्तदान कार्यक्रम आई जनकपुरक रामानंद चौक पर संपन्न। ऑडिटर्स एसोसिएशन के अध्यक्ष में शोभाकांत झा निर्वाचित। सड़क डिवीजन कार्यालय जनकपुर विगत आर्थिक वर्ष में कार्यालय अधीनक कोनो काज नहीं भऽ सकल। जनकपुर नगरपालिका 1 में आई सर सफाई कार्यक्रम संपन्न। और सत्ता कब्जा के लेल न्यायालय ऊपर आगमन के प्रयास भेल कांग्रेस नेता देउबा कहब। धनुषाक लालगढ़ में गाड़ी के ठक्कर से एखने किछु देर पहिने एक बालक की मृत्यु भेल अछि। धनुषाक लालगढ़ में आई साँझ गाड़ी ठक्कर देलाक बाद स्थानीय 8 वर्षीय बालक प्रवेश श्रेष्ठ के मृत्यु भेल अछि। गाड़ी के ठक्कर से गंभीर घायल भेल श्रेष्ठ के उपचार के लेल धरान ल जाइत काल बाटे में मृत्यु भेल धनुषा पुलिस जनौलक अछि। मृत्यु के विरोध में स्थानीय वासी सब आई साँझे से केने चक्काजाम एखन किछु देर पहिने खुजल अछि। स्थानीय प्रशासन आ पीड़ित पक्ष बीच वार्ता से पीड़ित के उचित क्षतिपूर्ति आ ठक्कर देववाला गाड़ी के अविलंब पकड़ाव करऽ के सहमति भेलाक बाद बंद फिर्ता भेल अछि। एम्हर धनुषा पुलिस 4 टा गाड़ी के नियंत्रण में लेने धनुषाक प्रहरी उपरीक्षक वसंत पंत जानकारी देने छलखिन। जनकपुर युवा मंच के स्थापनाक अवसर पर आई जनकपुरक रामानंद चौक पर रक्तदान कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। रक्तदान जीवनदान के मूल नारा के संग सम्पन्न कार्यक्रम में 216 गोटे रक्तदान देने छलखिन। रक्तदान केने छलथि। मंचक अध्यक्ष दीपेन ठाकुर के अध्यक्षता में सम्पन्न भेल ओहि कार्यक्रम में सयौं के संख्या में स्थानीय सभक उपस्थिति रहल छल। आई भेल रक्तदान कार्यक्रम जनकपुर क्षेत्र के सबसँ पैघ रक्तदान रहल रेड क्रॉस सोसाइटी धनुषा जनौलक अछि। ऑडिटर्स एसोसिएशन धनुषाक अधिवेशन से नव कार्य समिति गठन कयल गेल अछि। नवगठित कार्य समिति के अध्यक्ष में शोभाकांत झा निर्वाचित भेला अछि तऽ उपाध्यक्ष में अमरनाथ शाह, सचिव में रामनारायण मंडल, सहसचिव में शिवशंकर कुमार झा, कोषाध्यक्ष में भैरव झा रहल अछि तऽ सदस्य सब में साधु कुमार मिश्र आ ठाकुर प्रसाद शाह चयन कयल गेल अछि। तऽ सलाहकार सब में वीरेन्द्र कुमार सिंह, राजकुमार शाह, कमल प्रसाद सुवेदी, तहिना क्षेत्रीय प्रतिनिधि सब में रमानंदन ठाकुर, भुवनेश्वर यादव रहल अछि। तहिना केन्द्रीय प्रतिनिधि सब में कमल प्रसाद सुवेदी, वीरेन्द्र कुमार सिंह आ राजकुमार शाह चयन भेला अछि। सड़क डिवीजन कार्यालय जनकपुर विगत आर्थिक वर्ष में कार्यालय अधीनक सड़क निर्माण संबंधी कोनो काज नहि भऽ सकल जनौलक अछि। कार्यालय के अनुसार ठेकेदार सब न्यून दर में काज करबाक लेल तैयार नहि भऽ रहलाक कारणे सड़क निर्माण संबंधी काज विगत आर्थिक वर्ष में प्रभावित भेल छैक। डिवीजन के इंजीनियर दिवेंद्र शाह विगत आर्थिक वर्ष में 40 टा योजना के ठेका संबंधित निर्णय नहि भऽ सकला सँ निर्माण संबंधी काज प्रभावित भेल जानकारी देने छलखिन। तहिना विगत वर्ष जकाँ कोटेशन आ उपभोक्ताक मार्फत होवला काज बंद भेलाक कारणे सेहो विगत आर्थिक वर्ष में काज नहि भऽ सकल ओ बतौने छलखिन। कोटेशन मार्फत निर्माण काज के बंद करबाक लेल मंत्रालय के निर्देशन अयलाक बाद ई प्रक्रिया बंद कयल गेल हुनक कहब छलनि। डिवीजन कार्यालय के अनुसार ठेका स्वीकृत भऽ गेलाक बादो काज सम्पन्न नहि केनिहार कंस्ट्रक्शन कंपनी के काज पूरा करबाक लेल बेर बेर तगेदा कयलाक बादो निर्माण काज पूरा नहि भऽ रहल ओ बतौने छलखिन। एहि प्रकारक कंपनी सबके निर्माण काज पूरा करबा पर विभिन्न माध्यम सँ पत्राचार कयलाक बादो प्रभावकारी नहि भऽ सकल कार्यालय प्रमुख शाह के कहब छलनि। ठेक्का लऽ कऽ काज पूरा नहि करऽवला कंस्ट्रक्शन कंपनी ऊपर कार्रवाई के लेल मंत्रालय के तरफ सँ सेहो कड़ा कानून के निर्माण करब जरूरी छैक, शाह बतौने छलखिन। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 में आई सर सफाई कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। स्थानीय modern English secondary boarding school Janakpur आ मां लक्ष्मी युवा क्लब के समन्वय में वडा नंबर 1 में सर सफाई कयल गेल अछि। नगरपालिका सर सफाई प्रति ध्यान नहि देलाक कारणे अपने सब सर सफाई में जुटल स्थानीय सब बतौने छलखिन। नगरपालिका वार्ड नंबर 1 में सर सफाई दिस ध्यान नहि देलाक कारणे नगर दुर्गंधित बनैत जा रहल वडा नंबर 1 के स्थानीय सब उपराग व्यक्त केने छल। स्थानीय सबके समेत सहभागिता रहल ओहि कार्यक्रम में विद्यालय के प्रिंसिपल चंद्रनारायण मंडल गंदगी जथाभावी नहि फेक सब संग आग्रह केने छलखिन। वो सड़क के विभिन्न स्थान सब पर गंदगी राखऽ वाला बर्तन के समेत व्यवस्था केने बतौने छलखिन। सर सफाई के संगे वडा नंबर 1 स्वच्छ आ सफा बनल अछि। वार्ता आन्दोलन सँगसँगै करके निर्णय केने उइख किसान सब आइ सेहो अपन विरोध कार्यक्रम के निरन्तरता देलक अछि। नेपाल उइख उत्पादक महासंघक नेतृत्व में किछु दिन पहिने आन्दोलनरत सर्लाही सहित विभिन्न जिल्लाक उइख किसान सब आइ सेहो अपन अपन ठामक चीनी उद्योग के निकासी आ पैठारी दुनू ठप केने छल। नेपाल चीनी उद्योग संघ वार्ताक लेल काल्हि वीरगंज बजौलाक बादो सहमति के सम्भावना कम रहल महासंघक अध्यक्ष कपिल मुनि जानकारी देने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड स्वच्छ आ निर्विरोध भेलाक कारण प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार गठन केनाइ उत्तम विकल्प रहल बतौने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संघ द्वारा आइ हेटौड़ा में कयल गेल पत्रकार सम्मेलन में ओ सब दलक सहमति होबा के एकटा संस्था न्यायालय रहल दावी केने छलखिन। विपक्षी दल सबके लक्षित करैत लोकतंत्र आ विधि के शासन के वाल कहाय वाला सब के लेल एहिसँ उत्तम विकल्प आरो नहि भऽ सकत बतौने छलखिन। राजधानी में सभा क एकीकृत नेकपा माओवादी आगू बढ़ने प्रस्ताव के विपक्षी सब विरोध कलाक बाद अध्यक्ष प्रचण्ड प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाबा के विकल्प नहि रहल बतौने छलखिन। एम्हर प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार गठन भेल तऽ शक्ति संतुलन आ नियंत्रण के सिद्धांत विपरीत भेलाक कारणे नागरिक अधिकार होबा नहि सकत कहैत कानून व्यवसायी सब चिंता व्यक्त केने छलखिन। माओवादी के प्रस्ताव के सत्तारूढ़ मधेसी मोर्चा सेहो अस्वीकार कलक अछि। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल दोसर चरण के आंदोलन से सरकार खसाबा के चेतावनी देलक अछि। पहिल चरण के आंदोलन विरोध सभा के रूप में रहलाक मात्र कयल गेल रहितो आब तय होवला दोसर चरण के आंदोलन सरकार खसाबा के लेल केंद्रित है तो बतौने छलखिन। प्रेस चौतारी नवलपरासी आइ मगर गाविस में केने अंतर्क्रिया कार्यक्रम में वो एकीकृत नेकपा माओवादी महाधिवेशन से कोनो नया विचार लाबऽ नहि सकल दावी करैत ओ माओवादी विचार विहीन पार्टी रहल टिप्पणी केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी सर्वोच्च अदालतक बहाल वाला न्यायाधीश के प्रधानमंत्री बना कऽ एजेंडा लाबि कऽ देश के आरो जटिलता दिस लऽ जाय चाहि रहल पोखरेल के आरोप छलनि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल वर्तमान सरकार सर्वसत्तावादी दिश उन्मुख भऽ रहल कहैत एखन प्रवृत्ति के आंदोलन से परास्त कयल जायत बतौने छलखिन। पार्टी के राप्ती अंचल संपर्क कमिटी के दोसर अधिवेशन के पार्टी केन्द्रीय कार्यालय बल्खू में उद्घाटन करैत अध्यक्ष खनाल एकीकृत नेकपा माओवादी नेतृत्व के वर्तमान सरकार सर्वसत्तावादी आत्मसमर्पणवादी सोच से ग्रस्त रहल टिप्पणी करैत नेपाल में एखन लोकतांत्रिक आ सर्वसत्तावादी क दूटा शक्ति रहल बतौने छलखिन। नेपाल में हिंसा के राजनीति चलऽ नहि सकबाक बात के इतिहास प्रमाणित केने कहैत खनाल शांतिपूर्ण तरीका से जनता के इच्छा परिपूर्ति कयल जा सकैया बतौने छलखिन। कार्यक्रम में पोलिट ब्यूरो सदस्य प्रकाश ज्वाला नेपाल में सहमति के राजनीति के शुरुआत आ क्रांति के प्राप्ति के संरक्षण कयल गेल संविधान सभा के निर्वाचन अपरिहार्य पर जोर देने छलखिन। तेना नेकपा एमाले संपर्क विशेष समन्वय कमिटी के संयोजक गंगालाल तुलाधर राज्य सत्ता कब्जा करवाला माओवादी प्रवृत्ति के परास्त नहि करऽ धरि आंदोलन जारी राखब बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता तथा पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा एकीकृत नेकपा माओवादी सत्ता कब्जाक लेल न्यायालय ऊपर आक्रमण के प्रयास केने बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस स्याङ्जा आयोजना केने 3 दिनमा पैदल यात्रा के आइ उद्घाटन करैत देउवा वर्तमान राजनीतिक गतिरोध से देश के निकास देव प्रधानमंत्री भट्टराई राजीनामा देव के विकल्प नहि रहल बतौने छलखिन। शान्ति आ संविधान के लेल कहैत आइ रमदी से शुरू भेल पदयात्रा माघ 29 गते कुभिटी में समापन हैत। नेपाल उत्पीड़ित जातीय मुक्ति समाज जिला कमिटी कैलाली प्रमुख जिला अधिकारी रामप्रसाद थापालिया मार्फत प्रधानमंत्री भट्टराई के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ओ सब 2070 से 80 धरि दलित अधिकार दशक के रूप में घोषणा कराबक लेल ज्ञापन पत्र पेश केने छैक। प्रत्येक जिला तथा गाविस में जातीय भेदभाव तथा छुआछूत निगरानी केन्द्र के स्थापना करऽ पड़ऽ के दलित समुदाय के समग्र पक्ष के विकास के लेल एक दलित एक दलित बस्ती, एक सहकारी, एक दलित परिवार, एक रोजगारी के मूल नारा के साथ सम्पूर्ण दलित बस्ती सब में नमूना दलित बस्ती विकास कार्यक्रम लागू करऽ पड़ऽ के 5टा विकास क्षेत्र आ कर्णाली में एक एक क 6टा दलित रूप दलित से विकास तालिम केन्द्र के स्थापना करऽ पड़ऽ के मांग करैत ज्ञापन पत्र बुझौने समाजक कैलाली अध्यक्ष हुकुम बहादुर सार्की जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेसक नेता नारायण खड्का 16 वर्ष उमेर पहुंचल युवा सबके राजनीति में प्रवेश कराब नहीं मिलत हम बोलने छलखिन। 16 वर्ष उमेर पहुंचल युवा युवती के मतदाता में भाग लेबा पाबा की युवा राजनीति सब आवाज उठा रहल समय में नेता खड्का 16 वर्ष उमेरक युवा सबके राजनीति में घुसाब नहीं मिलत बोलने छलखिन। काठमांडू में संचारकर्मी सब संग बातचीत कर खड्का पाठ्य पुस्तक के बात नहीं बुझावाला युवा सबके राजनीति के बात सिखाब नहीं मिलत प्रश्न कने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। गाड़ी के चक्कर से धुंसा में एक बालक की मृत्यु। जनकपुर क्षेत्र के सबसे पैघ रक्तदान कार्यक्रम आज जनकपुरक रामानंद चौक पर संपन्न। ऑडिटर्स एसोसिएशन के अध्यक्ष में शोभाकांत झा निर्वाचित। सड़क डिवीजन कार्यालय जनकपुर विगत आर्थिक वर्ष में कार्यालय अधीनक कोनो काम कर नहीं चुकल। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 में आज सफाई कार्यक्रम संपन्न। और सत्ता कब्जा के लेल न्यायालय ऊपर आक्रमण के प्रयास भेल कांग्रेस नेता देउबा कहा। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होते। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हमरा सन आज्ञा चाहब। समाचार दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।